सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सके। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज नवन दिन की मैनाक मोहभंग की कथा मैथिली में सुनते हैं। गौरी के वर महादेव के देखी मैना बेहोश भऽ गेलखिन। लोक कोनो तरहे हुनका होश में अनलक। होश भेला पर ओ नारद आ गौरी के बुलाय के नारद से कहलखिन, नारद अहाँ महा ठग अछि। अहाँ पहिने कहने छलहुँ जे महादेव गौरी के चाहैत अछि। फेर कहल जे गौरी हुनकर सेवा करथु आ कठिन तपस्या करथु, तखन महादेवक संग विवाह हेतनि। एहिमे जे हमर बेटीके अपमान भेल से संसार जनलक। हम कतहु मुँह देखबाक योग्य नहि रहलहुँ। हम कतय जाउ, की करू, किछु नहि फुराइत अछि। हम जीवितहि मरि गेलहुँ। हमर घर चौपट भए गेल। अनकर की भेलक? हमर मनक सब मनोरथ मनहि रहि गेल। कहाँ छथि ओ सप्तऋषि आ स्त्री? एखन यदि ओ सब भेटती तऽ सभक मूछ डारि नोचि लितियौन। ओ स्त्री तऽ आओर ठग्गिन निकलल। गौरीसँ कहलखिन, हम अनका की कहियौक? हमर तऽ अपन घर बिगड़ल अछि। सब नाश तऽ हमर बेटीके कारण भेल। ओ तऽ सोन बेचि माटि किनलक आ सूर्यक प्रकाश छोड़ि भगजोगनीमे रहय लागल। एहन सुन्दर शक्तिशाली देवता सबके छोड़ि महादेवके तपस्या कयलक। गे गौरी, तोरा आ तोहार तपस्याके धिक्कार छैक। घर आ सौंसे नगरके डाहि दे। अपनहि विष खाके किया नहि मरि गेल? कहाँ गेली छौड़ी? आ आइ हम तोहर गर्दनि काटि दियौक। ई सब कहि मैना कतहु आराम करय हेतु गेलखिन। हिमालय कतबो कहलखिन, ओ किछु उत्तर नहि देलखिन। ब्रह्मा सब बात बुझि हुनका बुझाय लेल मैना के कहलखिन, महादेव सब देवतासँ पैघ छथिन। ओ परमेश्वर छथिन। ओहे संसारक पालनहार तथा संहारक छथिन। अहाँ हुनका अखन धरि नहि चिन्हलियनि, तें बताहि जकाँ करैत छी। मैना तुरन्त उत्तर देलखिन, जे कहब से कहू, मुदा ई जुनि कहू जे महादेवक संग गौरीक विवाह कय दियौन। अहाँ लोकनि गौरीक सुन्दरताकेँ बर्बाद नहि करियौन। यदि मन होइत अछि तँ हुनका जानसँ मारि दियौन। दसो दिग्पाल मिलिकय मैनाकेँ बुझौलखिन, तैयो एके ठाम कहि देलथिन, किन्तु से अहाँ लोकनि किछु कहब, किन्तु हमर गौरीक विवाह महादेवक संग ओहि कुरूपक संग नहि होअय देब। सप्तऋषि लोकनि सेहो मैनाकेँ बुझौलखिन, हमरा लोकनि कहियो कोनो अनुचित कार्यमे नहि पड़ैत अछि। हमरा लोकनि उचित बूझि एहि विवाहमे घटक भेलहुँ। स्वयं त्रिलोकीनाथ अहाँक घर पर आयल छथि। सबके हिनकर दर्शन मिलनाइ दुर्लभ होइत छैक। हिनकासँ बढ़िकऽ कन्यादानक पात्र दोसर एहि संसारमे केओ नहि अछि। मैना हुनको लोकनिक बात नहि मानल। अपन बेटीकेँ आरीसँ काटि देबाक लेल तैयार भऽ गेलखिन, किन्तु महादेवसँ विवाह करबाक लेल तैयार नहि भेलखिन। तखन हिमालय स्वयं मैनाकेँ बुझबा एलखिन, अहाँ एना किएक करैत अछि? द्वारि पर के सब आयल छथिन सेहो नहि देखैत छी? एना बताहि जकाँ करैत छी। हम महादेवकेँ चिन्हैत छी। ओ त्रिलोकीनाथ छथिन। ओ सब किछु कय सकैत छी। तें हेतु अपन जिद छोड़ि विवाह सम्पन्न होय दिअ। मैना उत्तर देलखिन, हमर निश्चय अटल अछि। हम महादेवक संग गौरीक विवाह नहि करब। अहाँ यदि बेटी से निश्चिन्त भय चाहैत अछि तऽ ओकर गर्दनि मे पत्थर बान्हि कऽ ओकरा कतय डुबा दियौक। आब गौरी मायकेँ बुझबा लेल गेलखिन आ कहलखिन, माय, अहाँ अहाँक मति एना खराब किए भए गेल छै? अहाँ सब दिन धर्म कर्म पर विश्वास करैत छी। अहाँ महादेव के एतेक छोट किए बुझैत छी? इहे संसारक पालनकर्ता थिका। सभक कल्याण इहे करैत अछि। ई सब देवता के देव महादेव थिका। देखियौन, हिनका संग सब देवता हिनकर सेवक बनि आयल छथिन। अहाँ उठू, होश करू आ महादेवक संग हमर दान कऽ सुखी होउ। यदि अहाँ ई काज नहि करब तऽ हम आन कोनो देवतासँ विवाह नहि करब। भरि जन्म कुमारि रहि महादेवक तपस्या करब। हम हुनका हुनका मन वचन कर्मसँ वर बना लेने छियनि। मैना गौरीके ठीठ करी बात सुनि अबाक रहि गेलखिन। ओ क्रोध से थरथर काँपि गौरी के पकड़ि मारय लगलखिन। ई देखि नारद मुनि दौड़ि कऽ गौरी के छोड़ाओल। विष्णु भगवान सेहो मैना के बहुत बुझौलखिन, किन्तु टस से मस मैना नहि भेलखिन। तखन महादेव के नारद मुनि कहलखिन, हे भोलेनाथ, आब अपन भाबट समटू आ सुंदर स्वरूप बना कऽ गौरी के दिल वरदान के पूरा करू। भोलानाथ अपन रूप बदलि देल। नारद मुनि मैना के जाकऽ कहलखिन, आब बर के जाके देखू, ओ केहन छथिन। मैना महादेव के देखि हुनका देखते रहि गेलखिन। सूर्य सन चमकैत सुंदर आँखि, मोती मणिक गहना पहिरने बड़ सुंदर लगैत छलाह। सूर्य हुनका छत्र ओढ़ाओने, चंद्रमा चामदर डोलबैत, ओठो सिद्धि नचैत, गंगा यमुना पाछू चामर धयने, ब्रह्मा विष्णु इंद्र तथा ऋषि हुनकर आगू पाछू में जय जयकार करैत, गंधर्व तथा अप्सरा सब नचैत गबैत तथा महादेव के गण सब झाली मृदंग बजबैत झुमबैत नाना प्रकारक गाजा बाजा बजबैत छल। एहि समयक महादेव शोभाक वर्णन अवर्णनीय छल। महादेव के एहि रूप में देखी मैना के आश्चर्य लागि गेलखिन। आब मैना के होश भेलखिन। मोने मोन प्रसन्न भय ओ अपना बेटी गौरी के तपस्या फल त्रिलोकीनाथ महादेव के देखी पहिलुका अपन भाबट पर लजा कर पछताए लगलखिन। आशा करती हूँ कि आपको यह कथा पसंद आई होगी। इसका अगला भाग गौरी के विवाह दूसरे वीडियो में है। धन्यवाद।